कहाँ गई? आप आ गया? हाँ मैं आ गया। देखो मैं तेरे लिए क्या लाया है बाजार से, कुरकुरा, चिप्स, मूंग दाल, गरम गरम समोसा है, इसमें से भाप निकल रहा है। ओ डार्लिंग, तुम हाँ। कितने अच्छे हो। वो तो मैं हूँ। हाँ, तभी तो मैं कलकत्ता छोड़ के और बिहार आ गई। सुनो ना डार्लिंग, हाँ। कल हम लोग जाएंगे मेला घूमने के लिए। दशहरा मेला? दशहरा मेला जाएंगे। एक बार बैठ जाए। हाँ हाँ बैठो ना बैठो। हाँ। डार्लिंग हाँ। कल जो है दुर्गा जी का पट खुलेगा। हाँ। समझी? हाँ। तो चलेंगे मेला घूमने के लिए हम दोनों आदमी, क्या? हाँ। सुनो ना, हाँ। मेला देखने जो हम लोग जाएंगे दुर्गा मेला, हाँ। तो तुम ना हाँ। जीन्स पहन लेना इतना छोटा और टी शर्ट यहाँ तक। मेला में ना? हाँ, हाँ। हम भी पहन लेंगे फुल पैंट शर्ट, क्या? हाँ। दोनों आदमी जाएंगे। डार्लिंग। हाँ। कलकत्ता चलो ना मेरे यहाँ, वहाँ मेला देखेंगे ना, दशहरा दुर्गा पूजा वहाँ का बहुत बढ़िया होता है मेरे यहाँ का। ना वहाँ नहीं जाएगा, वहाँ इसलिए नहीं जाएगा, वहाँ पर मैं बहुत देखा, बहुत बार वहाँ का दुर्गा मेला देखा। मैं तुमको अपने यहाँ का दुर्गा मेला दिखाएगा, मिथिलांचल का दुर्गा पूजा दिखाएगा तुमको, है ना? हाँ। अच्छा बड़ा होता बड़ा है। घोड़ा, बड़ा बड़ा झूला रहता है, उस पर तुमको घुमाएगा बैठाएगा। झूला, झूला तो मेरे झूला। यहाँ भी रहता है। हाँ तो उससे भी स्पेशल रहता है। और क्या क्या रहता है? उसके बाद तुमको मेला ले जाएगा, गुपचुप खिलाएगा, चाउमीन खिलाएगा, बर्गर खिलाएगा, जो जो होगा ना सारी चीज, गरम गरम जिलेबी खिलाएगा। हाँ। और मेरे यहाँ का मशहूर क्या है पता है? हाँ। कचरी, मुरही, बड़ी, हाँ। ये सब मशहूर है। ये सब वहाँ भी मिलता था ना? हाँ। अच्छा, जो चीज मेरे कलकत्ता में मिलता है वो यहाँ भी मिल रहा है। गुफा बनता है? गुफा? हाँ? हाँ गुफा भी बनता हम है। सब गुफा में सट से घुस जाते थे, इधर से ढुकते थे, उधर निकल जाते थे ना। बाप रे, इधर बनता है? हाँ इधर भी बनता है। ठीक। तो तुमको ले जाएगा वहाँ पर हाँ घुमाने के लिए। ठीक है। सुनो ना, हाँ। इस बात बुढ़वा बुढ़िया को नहीं पता लगना चाहिए, ओ। नहीं तो हम लोग को पीछा पकड़ लेगा बुढ़वा बुढ़िया। फादर इन लॉ जी को? हाँ हाँ। आपकी मदर इन लॉ जी जो है ना, बहुत क्या बोले, मुँह से गाली निकल रहा है लेकिन नहीं देंगे, डार्लिंग की माँ है ना, इसीलिए। डार्लिंग हाँ। ठीक है, मैं अंदर जाऊँ? हाँ आप थोड़ा फ्रेश हो लीजिए, हम हाँ। हवा में बैठेंगे, लाइन कट गया है ना बिजली। ठीक है, मैं अंदर जाऊँ? ठीक है, इसको भी रख दीजिएगा। हाँ। हम आएंगे तो अंदर ही हम आपको खाएंगे। वेट कर रहा है अंदर। हाँ। दोनों आदमी साथ में खाएंगे मिलकर। हाँ। हम तुमको खिलाएगा तो हमको खिलाएगा। हाँ बिल्कुल। बाप रे, दुर्गा मेला जाएगा, गुफा में घूमेगा। जो मेरे कलकत्ता में होता है यहाँ भी होता है। तो हम कलकत्ता तो मेरा मायके है ना, अब सब दिन तो हमको इधर ही रहना है मिथिलांचल में। है कनिया, है कनी गाँठ तर धो धाना सारा फिरा गेलै धोतिये में। फादर इन लॉ जी उधर ही रखिए ना। हमरो महकैया, कनी धो धाना। ओ डार्लिंग किधर गए? डार्लिंग क्या हुआ? डार्लिंग इधर आओ, यही तो प्रॉब्लम है। क्या है इसमें? झाड़ा फिरा गेल गाँठ तर, कहलिए कि धो दे, धोआ दे। आप इसमें बाथरूम किए हो? हाँ। डार्लिंग हाँ क्या कम हुआ? Here, बोलो ना। कम here. हाँ बोलो ना, मैं आ गया। देखो इसमें बाथरूम करके आया बूढ़ा। बाबू इसमें हक दिया? हगा गेलै, आबै छलै तऽ पेरे में गुरगुर कल के झाड़ा फिरा गेलै। हाँ तो बाबू आप इसमें हक दिया तो मम्मी के दे दो, मम्मी धो देगा। सुनो ना, हाँ। ये बुढ़ा हमको कह रहा धोने के लिए, बताओ ना। आज तक हम अपना नाक नहीं साफ किए अपने हाथ से, तू करता है ना? हम करता है तेरा नाक साफ। आई कह रहा है बाथरूम धोने के लिए। ना बाबू, ये काम हरगिज नहीं हो सकता है। फादर इन लॉ जी अगर दिमाग ठिकाने नहीं हो तो हॉस्पिटल में जाकर के दिमाग का इलाज करवाओ, ये सब जी मेरे सामने नहीं चलेगा। हाँ हे भगवान, आइ कल के युग केहन छै। डार्लिंग हाँ। मैं तेरा प्यार दबा दूं? हाँ कहने ही वाली। देखियौ एकरा, कनिया के प्यार दबे है, तेल लगोते आ बाप माय के छोड़ देते। हाँ अकरा तोड़ दो प्यार का। हाँ कहियो हमरो जे जाइत दे। तो देखियौ तक कनियो दया दरे गवे, बाप बैठल है गाँठ तर धोला, कहै छियै सोहो ने करे है। हे ओ भगवान। फादर इन लॉ जी जाओ ना इधर से बास कर रहा है। हम तो आइ बूढ़ दादी। भेलिएगा। हाँ। ये गणतर क्या होता है? कितना बारी बूढ़ा बोल दिया। धोती में हगा गया ना, हाँ। उसी को गर्तर बोलते हैं। अगर गलती से मिस्टेक में आपको इसमें हगा जाएगा, झाड़ा हाँ। फिरा जाएगा हाँ लैट्रिन, हाँ हाँ। तो उसको गर्तर बोल देंगे ना। हाँ। अच्छा ठीक है। ओकरो गड़तर तू है धोबा। ना। क्या बोल रहा है? ना, मेरा गर्तर नहीं धोते बाबू, हम एकर गर्तर धोएगा। हाँ कभी हे कभी। भगवान, कलयुग देखियो, बहू के सेवा करते छौरा सब आइ कल के, आ बाप में बीमार रहे छै तकरा तऽ झाड़ा फिर दे धोती में से तक कुछो नहीं पुरैत रहे अब मेरा माथा दर्द हो रहा है। ओए बुढ़ा भागो ना, अरे बाप रे बाप। भागो। की भेलै रे? हौ बाप रे बाप। केना बुढ़वा के गिरा देलकै, पटक देलकै यार? ये हाथ दबा दो। गिरा नहीं देलकै बुढ़वा, पिछड़ गेलो अपने। बाप रे बाप। हाथ दबाओ ना। अपने पिछड़ गेलियै अहाँ ये? की करू, केना आइ कल पिछड़ के गेलै पुतहु ये? सब बाप सबके आ नहि धोती देखल। किया खोल के धेने छी? हाथ में पहिरू ना धोती। कहबै छलियै पेट में से की कहू, गुड़गुड़ाइ छलै, झाड़ा फिरा कहलियै कि पुतहु मैया आबि रे, कहबै। झाड़ा फिर लेलको बाबू। तो झा- हाँ मदर इन लॉ जी। ई केना घुसै छै जेना बुझै छै एकरे बाप। झाड़ा फिर लिया या लैट्रिन कर दिया तो मेरे हस्बैंड का क्यों सुना रही है डार्लिंग? हाँ डार्लिंग। तुम इस मदर इन लॉ जी से बात नहीं करेगा। ए, हमर बेटा है, हमर बेटा, हम बेटा के कहै छियै इंग्लिश वाली। माता, मैं तेरा बेटा था, लेकिन जब से मेरा बहू आया तब से ये मेरा डार्लिंग हो हो गया। गया, अब तेरा बेटा मैं नहीं है क्या डार्लिंग? हाँ, अब मेरा डार्लिंग डार्लिंग वाला, डार्लिंग वाला जो एकरा धोपल, धोपल एकरा। मैं धोपल। नहीं धोएगा। हाय मौगी जहिया से आयल है मौगी हमर बेटा के खराब क के धो देला। मैं इस गंदगी से एगो बात धोऊंगा। नहीं हमारी सुनैया तोरा चलते। इतना गन्हा रहा है, लगता मैं है अपना नाक आज तक साफ नहीं किया अपने से। डार्लिंग, हाँ डार्लिंग। लगता है 4 दिन से लैट्रिन नहीं किया। धोइ छै कि नहीं तू किलैयो डंटा? अरे सुनू ना, ओकरो धिया पुता हेतै ने देखियौ। तो ओकरो पुतहु सब बेटा सब नहीं कुछ करते। अब सब दिन हम इएह करैत रहबै। तू ज्यादा बेटा के, बोलेगा, बेटा के ज्यादा दिया। बोलेगा तू। अरे बाप रे बाप। मार देलकै बुढ़वा मार के मौगी, देलकै। कहाँ से चलल है रावण? मार देलकै बुढ़वा के रावण मौगी। हम अच्छा कर रहे हैं ना? बहुत अच्छा कर रहा चोट है। लागल ये? की कहू, आइ कल के मौगी सब हमरा तऽ मारि के छोड़ देत। खा जाती, खा जाती, कत्ता से चल अलै सुनो ना, चले जा। डार्लिंग। हाँ डार्लिंग। इस सबको छोड़ो। हाँ। मदर इन लॉ जी, फादर इन लॉ जी फालतू का चीज है ये सब। सुनो ना। हाँ बोलो ना। समोसा गरम ना ठंडा हो जाएगा। हाँ। हाँ, पानी पूरी चूर चूर हो जाएगा। हाँ। मेरा चना चूर जो है वो मसुआ जाएगा। चलो ना दोनों आदमी भोग लगाता है। तो फिर देर किस बात की, दोनों आदमी खाएंगे, मस्ती करेंगे क्या? चलो चलो। खलियै चलि गेलै छोरा मौगी के लऽ के भीतर घुसि गेलै मौगी जे है। बाप रे बा, इंग्लिश वाली तत बदमाश है, कुछ कहि के नहीं। की करबै, जा दियौ ने तऽ अहाँ की करब, हैया लिअ ना। हम नहीं धोबौ धर। जहिया हम राजधानी एक्सप्रेस रहियै तहिया हम तोर स्या रहियौ, आइ ब्रेक फेल भऽ गेलै हमर तऽ तू ठोकराबै छी, लेबै कि नहि लेबै? ना। धो। हाँ के घिनेले है। धो जल्दी जल्दी, धोके आगा। जेना बुझै छी नौकर छियौ। अगे मौगिया सुन। की? पंछुआ के करते हम, ई तऽ लइए जाइ छै पंछुआ। चलू चलू चलू। अरे बाप रे बाप। गे माय माय, चलू ना ये ठीक से आ तऽ डाँट पिटी हमर तो। नीक से चलू ना। बूढ़ भऽ गेलै ताहि दुआरे। अयो जाय कत छी आ वो चैनल के बिना सब्सक्राइब केने। नमस्कार दर्शक बिन, हम छी ललिया। जब अहाँके हमर खट्टा मीठा मसालेदार कॉमेडी देखबऽ के तऽ ललिया एंटरटेनमेंट के शेयर करू, सब्सक्राइब करू, लाइक करू आ बेल आइकन सेहो दबायब। धन्यवाद।